बजा दिया हे ललना धीरे धीरे। ए बौआ, ओइ दुनू गोरा पकड़ि लू एकरा। कते नीक जोड़ी लगै दुनू कोई के नहीं है। ए याथिन चुमान कह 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 देथिन। चुमा बाजे चला लाई भौजी सोहागिना, चुमा बाजे चला लाई भौजी सोहागिन, बजा दिया हे लाला धीरे धीरे, बजा दिया हे लाला धीरे धीरे। काकी हाँ, कोनो सामान लेनही नहीं छियै, एकेटा में नीम चाहै छियै। ये हमरा कथी कहै छी? एक निर्लज्जा समधि के कहबै, निर्लज्जा समधि के कनिको गतर में ने लाज हे, बेटा बेची के चुमबा एलै, देखियौ नेच मुंडा के काज हे। देखू, हाँ, हमरा साइड से जते सामान छलै से सब लऽ के तऽ एबे केली, आब अहाँ साइड के नहि तऽ अहाँ के उनटल है। कैला हमरा घर में तरुआ बनल है, तेल के दाम लाय। आरो बहिन के हाँ। तेल के दाम लगतै। हाँ, तऽ कते आबि गेलै बेटा। तू लड़का के नहीं छलिया देखने, देखी हे लड़का। देखियौ ने कते नीक लगै जोड़ी। आ भैयो आबि गेलै अपन। लिया जल्दी से अथी कर। हाँ, ई लड़का है। हाँ, भेलै। ऐ, बाप रे, नीक। कह दे, कह दे। ए, ए, कह दे, कह दे। ए, बौआ। ए, ए, नहीं नहीं छोड़बै ए सार जोरे हमरा बहन के बियाह नहीं होतै। ए निकाल कैसे कैले एना करै छै रा? हमरा बीच में केनु पर ए सार निकाल। कथी भेलै कहा ना? केना मारै छौ ओकरा? आइयै अठीबा, हाँ, पुलिस बन गेल तऽ कथी पुलिस गिरी जमबै छियै? आँय, जहन अपना बियाह नहि करै छी तेने बहिनो के बियाह नहि होबऽ देबै, पागल कहाँ के। दिमाग नहीं है ई कर फुटा के, वही ले हम तोरा पोसलियौ रा। आँय, पढ़ि लिख कऽ नमहर भेलै, पुलिस के के नौकरी करै छै, खुशी छल, हमरा बेटी के बियाह तो भऽ रहै छै। देखियौ तऽ कते नीक जोड़ी, राम सीता जकाँ। कथी के कमी हमरा देवर में? पढ़ल है, लिखल है, धन है, बीत है, आय सुथर है, आ सियाहा मार मार के, मार मार के ओकरा केहन बना देलिए। ए, तू बेसी पुलिस गिरी झाड़ै छी? आँय, हमरा पास एते पावर है ने कि तोहर वर्दी उतरवा देबो अभी। ए, बाजू ना, बौकी देबी छू देना हबा। कथी भेलैया? बजै नहि छै आ सोझा ओकरा पीटऽ लगलियै। कथी गलती से बजबै नहि? कथी है लड़का में, कह। कथी भेलै? बजियौ ना। ए चुप, सबको चुप। ई लड़का कथी है से जाना चाहे छी तू सब? हाँ। ए तो सुन। अपने आप के बड़ जमबैत रहै छै ने। चल आब तेरा देखू। तोरा अपने अपने आप पर खूबसूरती पर बड़ घमंड हो ना? ए ए लिया ए ए बुआ ए उठ उठ, तू सब जो घर है, जो घर है सार के। सार गुंडा गर्दी हमरा इलाका में। चल उठ, खाना चल। अब देख सार बर लड़की के छेड़े छै ना तोहर जिंदगी के केना नर्क बनाबै छियौ फेर के चल। बाप रे बा, गई दैया गई गे, हमर बेटी के नरक में से उबारि देले रे बेटा रे। हम कहै छलै हमर बेटी के जिंदगी बर्बाद करै छै तो, लेकिन न ई तऽ कुत्ता कमीना सब हेबे करै तेहने। हे, हमरा सबके नहि छलैया बुझल, यहाँ ठीक ताहि दुआरे बाजि देलियै ओते। अंसा, आब बोल, शादी करबी ओकर जोरे? नहीं भैया, नहीं करबी शादी आब। तू केना मान लेलही कि तोहर भाई तोरा लागी खराब सोचतो? आँय बौआ रो, आब शांत रह, अखनी समय है एकरा सबके कुत्ता सबके मारि के भगवा के आय। है मारू ना लाता, भगाउ ना इला सब। छबारा कह अरे है समधी वाला, निकल निकल हमरा घर से निकल। देख, हमरा घर आयल छले ना तऽ तोरा मारि के मात्र छोड़ देलु, दोसर जगह जे भेटतै तऽ सीधा गोली मारि देती हम। हेबे करे थूर थूर आय, आ बाप के ना सीना तनै छलैया, बोलू जे गाँव में जायब तऽ हम बुझि लेबै तऽ चौदह छेका दिया आयल छलै। ये काकी चोरा छुपा के बियाह करबा चाहै छलैया, लाज नहीं होय है। ये तोय दुआरे ई दुनू कोई के छका एके जगह करबा चाहै छलै, दोस्त ओकरा गांव में जे जैती त जान जेती नि सब कोई। तऽ कहबे केलियै वही दुआरे एना करै छलै। तऽ गंडा कहाँ के नहीं तन लड़की के खेलौना बुझै छियै? आँय, एखना चपला चपला मारऽ लगब। हाँ ए, जो ना जो जो ना जो ना जो ना, निकाल के सबके निकाल यहाँ से, निकाल कर फुटा बियाह कर आयल छै आ ये अंठवा के तऽ मार ओकरा बियाह करऽ वाली बनल। ये अठीबा कलानी ओकरा जेल में लऽ गेलियै, बढ़िया जगह थुनि देतियै। ए, उ जेल काट के आयल है, ओकरा हम ही रही पकड़ने। देखली बेटी, तो चिंता नहीं कर, बुझले तोरा नसीब में नहीं छल ओहन खराब लड़का ताहि दुआरे। अनसा, तोरा हम अपना पसंद के लड़का जो बियाह करब, टेंशन नहीं ले, जो घर चल चल जाय जाय जाओ, हमर बेटी के कुछो बियाह लै छै ना घर में डिसीजन तो हमरा से पूछ ले के बेरी होतै बेटा होतै। बाप रे बा, पुलिसे छलैया से यहाँ बचा लेलियै, तन ओहि रेप करऽ वाला लड़का जुड़े जे बियाह करबा देतिन अनसा के तऽ जिंदगी बर्बाद भऽ जैतियै। ये बौआ ये, हम नहीं रिपोर्ट सिपोर्ट लिखवा जाब, कहियो एहि मौगी के हमर पैसा दैला। पैसा एकर क्लेम दऽ दै छियै। गई माँ गई, अखन तक कह के जरूरी छलै दऽ देब। ए, रुको रुको रुको, देखियो ई जे पुलिस चौकी में जाके रिपोर्ट जे लिखा देत ना तो 10 आदमी के सामने बेइज्जती होबा, ताहि दुआरे ऐसे निमन होइत कि एकरा पैसा दऽ दियौ, गांव के आदमी छी ताहि दुआरे सलाह दै छी। होतै हम काल्हि दऽ देब। नहीं हाँ, हमरा अभी चाही पैसा। हम कहि देली ना, हमरा अगाड़ी में स्वीकारलक ये मतलब दऽ देता, ई जे पैसा नहीं देत तऽ अहाँ हमरा कहब ठीक? संग नहीं जो देत नहीं वो तो हम बौआ यहाँ घरे आबि के पैसा लेब यहाँ से। ठीक है, हम देब। नमस्कार, अहाँ सब वीडियो देखलियै यऽ, अहिना नीक नीक वीडियो देखऽके लागी हमरा सबके कनिका कनिका के सपोर्ट करऽ पड़त। केना कऽ जाहि चैनल पर जे वीडियो अपने सब देखलियै यऽ तकरा जे है से बिल्कुल अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेबै। सब्सक्राइब केलासँ की होतै तऽ डेली जे हमसब जे कॉमेडी सब करै छियै, कहानी सब लबै छियै, नया नया मैसेज सब छोड़ै छियै, ओ सब अहाँ सबके अपना मोबाइलमे पहुँचत, तब अपनो देखब या अपना पुतहुआके या अपना कनिआके या अपना बच्चाके सबके देखबै, तखन ने सब गोरा मिलके हमरा सपोर्ट कैली। देखियौ हमर परिवार, आ जँ वीडियो नीक लागत तऽ वीडियोके शेयर कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब सेहो कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। सुनलियै ने यहाँ सब, बस एते कऽ दियौ, हमसब डेली के डेली नया ताजा एहिना खबर दैत रहब। नमस्कार।